7 पर। हम हरिशंकर झा लऽ के आयल छी आइ के किछु मुख्य समाचार। गांजा पीबै से मना केला पर वृद्ध के पीट पीट कऽ हत्या कऽ देल गेल। मामला धरनीपट्टी समस्तीपुरक बतायल जा रहल अछि। दोसर समाचार अछि फुलपरास सँ, जतऽ दूटा ठग सोना चांदी साफ करे के बहाने जेवर लऽ के फरार करैत रंगे हाथों धरा गेल। तकर बाद एकटा समाचार आयल अइ जतऽ वृद्धा द्वारा आमरण अनशन के मामला खुटौना सँ आयल अछि। अगिला समाचार अछि भाजपा जिलाध्यक्ष सियाराम साहू के अध्यक्षता में लोकहा विधानसभा के भाजपा कार्यकर्ता के बैठक प्रखंड क्षेत्रक कालापट्टी दुर्गा स्थान में भेल। अगिला समाचार अछि 570 बोतल शराब संग कारोबारी सेहो धरायल, मामला जयनगर के अछि। संगे अगिला खबर, पछी में मोटरसाइकिल सँ लागल ठोकर में एकटा वृद्धा जख्मी भ गेली। बेनीपट्टी मधवापुर रोड पर उच्चैठक समीप एकटा दंपति के दुर्घटना के खबर सेहो आयल अछि। आ अगिला खबर अछि रहिका थाना क्षेत्र सँ, जतऽ 1 लाख के संपत्ति आगि भेट चढ़ि गेल। आगू के समाचार सुनबै सँ पहिने अपने सबके बता दी जे आजुक हमर सबके प्रायोजक छथि केडीएन ग्रुप, जतऽ सँ अपने पाइप, सैनिटरी वेयर, मशीनरी, चापाकल, मोटर, पंपिंग सेट इत्यादि उचित दाम पर लऽ सकै छी। आजुक पहिल खबर आयल अछि बेनीपट्टी सँ, जतऽ बेनीपट्टी मधवापुर पथ पर उच्चैठ के निकट एकटा अर्धनिर्मित पुल के बनल डायवर्सन के पार करैत एकटा बाइक के संतुलन बिगड़ला सँ साहरघाट थाना के सोनाई गाम के एकटा दंपति के दुर्घटना भऽ गेल। एहि घटना में पति के टांग टूटल आ पत्नी के सेहो चोट लागल। दुनू गोटा के तत्काल एकटा निजी अस्पताल में भर्ती करायल गेल, मुदा पति के हालत में कोनो सुधार नहि देखला पर हुनका मधुबनी रेफर कऽ देल गेल। सूत्र सँ पता चलल ई घटना सोम दिनक थिक। सड़क दुर्घटना सँ जुड़ल एकटा आओर खबर अछि। मामला पछी के अछि। मधेपुर थाना अंतर्गत पछी गाम में मोटरसाइकिल के ठोकर सँ एकटा वृद्धा जख्मी भऽ गेली। वृद्धा के पहचान मोहम्मद मोतीउर रहमान के पत्नी सबीना खातून 60 वर्षीय के रूप में कयल गेल। घटना रवि दिनक राति लगभग 8 बजे के बताओल जा रहल अछि। फिलहाल मधेपुर के चिकित्सक के द्वारा हुनकर बेहतर इलाज के लेल पीड़िता के डीएमसीएच रेफर कऽ देल गेलनि। एकटा खबर खुटौना सँ सेहो आयल है जे खुटौना सँ अंचल कार्यालय योगी टोला उठवा के भोला पासवान के पत्नी झबरी देवी आमरण अनशन शुरू कऽ देलनि। हुनकर आरोप छनि जे सीओ द्वारा गलत ढंग सँ हुनकर जमीन के जमाबंदी दोसर के नाम पर कऽ देल गेल। ओ अपन जमाबंदी के कायम के आधार के जानकारी सीओ सँ मंगलनि। जानकारी नहि मिलला के बाद एहन कदम उठायल गेल आ अनशन पर बैस गेलथि। ई खबर सब अखबार में लगभग प्रमुखता सँ छपल अछि। एकटा खबर लोकहा सँ आयल है जे लोकहा विधानसभा भाजपा के कार्यकर्ता सबके द्वारा सोमदिन प्रखंड क्षेत्र के कालापट्टी दुर्गा स्थान में एकटा बैठक भाजपा जिलाध्यक्ष सियाराम साहू जी के अध्यक्षता में भेल। बैठक में जिलाध्यक्ष श्री सियाराम साहू जी अपन सब मंडल अध्यक्ष सँ कहलनि जे लोकहा विधानसभा में छूटल बूथ कमेटी के अविलंब बनायल जाय। एतबे नहि, एखन चारू तरफ फैलल कोरोना वायरस सँ बचबा के लेल अपन कार्यकर्ता के क्षेत्र में जाके जनता के जागरूक करे के लेल सेहो निर्देश देलनि। एकटा चौंकबै वाला खबर सेहो सामने आयल है। ई खबर अछि समस्तीपुर मोहनपुर के धरनीपट्टी पूर्वी पंचायत के, जतऽ दास टोला में गांजा पीबै सँ मना केला पर लालदेव दास 63 वर्षीय के पीट पीट कऽ हत्या कऽ देल गेल। सूचना भेटला पर मंगल दिन एएसआई रंजीत सिंह और कमलेश प्रभाकर जी घटनास्थल पर पहुंच जांच केलनि आ मृतक के शव पोस्टमार्टम के लेल भेज देलनि। घटना के लऽ के मृतक के बहू समता देवी मोहनपुर ओपी में आवेदन देलनि, जाहि में पड़ोस के रामजी दास के नए 22 वर्षीय सोनू कुमार, 25 वर्षीय गुड्डू दास, 26 वर्षीय अजीत कुमार दास सहित और 3-4 टा आरोपी पर मारपीट आ हत्या के आरोप लगेलनि। अगिला खबर जयनगर सँ, जे 5टा बाइक पर लादल 570 बोतल नेपाली शराब के संग 2टा तस्कर के गिरफ्तार कयल गेल। घटना मंगल दिनक थिक। गिरफ्तार आरोपी पंडोल निवासी संजय पासवान बतायल गेल। हालांकि 3टा आरोपी शराब आ बाइक छोड़ के घटनास्थल पर सँ फरार भ गेला। फिलहाल गिरफ्तार आरोपी के न्यायिक हिरासत में भेजल गेल। गिरफ्तारी एसआई सर्वेश कुमार केलनि। सूत्र सँ पता चलल जे इंडो नेपाल सीमा पर शराब के तस्करी खूब होइत अछि। लाख कोशिश के बादो एहि पर रोक नहीं लागि रहल अछि। स्थानीय लोकक कहनाइ छनि जे बिना मिलीभगत के तस्करी नहीं चलि सकैत अछि। संगहि एकटा खबर रहिका थाना क्षेत्र के ककरोल गाम सँ भेटल हँ जे ककरोल गाम निवासी लाल यादव के माला घर में सोम दिन राति अचानक आगि लगला सँ हजारों के संपत्ति आगिक भेंट चढ़ि गेल आ ओहि में हुनकर 2टा मवेशी सेहो पूर्ण रूप सँ झुलसि गेलनि। सूत्र सँ पता चलल जे स्थानीय मुखिया पूनम चौरसिया घटनास्थल पर पहुंच के सीओ सँ पीड़ित परिवार के लेल मुआवजा के मांग केलखिन। संगे सीओ सेहो अपन कर्मचारी के घटनास्थल पर पहुंच के जांचक रिपोर्ट के मांग केलनि। ठगी सँ जुड़ल सेहो एकटा खबर सामने आयल हँ। मामला फुलपरास के छी। एहिठाम पश्चिम टोल निवासी राजीव कुमार ठाकुर सोना चांदी साफ केनिहार 2टा आरोपी पर चोरी के आरोप लगा कऽ पुलिस के हवाले कऽ देलखिन। सुनबा में आयल है जे चोर सोना चांदी साफ करे के बहाने जेवर लऽ के ओहिठमा से फरार होय के क्रम में छल। प्राथमिकी के मुताबिक राजीव कुमार ठाकुर कहलनि जे हुनकर घर में दुनू आरोपी जेवर साफ करे के बहाने हुनकर पत्नी एवं परिवार के अन्य सदस्य के सोना के अंगूठी, गला के चेन, झुमका एवं और किछु कीमती जेवर लऽ के भागैत छल। स्थानीय लोकक मदद सँ ओ पकड़ा गेल, जकरा पुलिस की गिरफ्त में दऽ देल गेल। एहि घटना पर थानाध्यक्ष महफूज आलम कहलनि जे प्राथमिकी दर्ज कऽ के आरोपी के जेल भेजल जायत। आजुक लेल बस एतबी। काल्हि फेर किछु नव खबर संगे अपने सब लग उपस्थित है। ताबत तक के लेल आज्ञा दियौ। और एकटा अपने सबसँ आग्रह जे केओ एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ हुनका सबसँ आग्रह जे चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली ताकि टटका खबर अपने सब लग नियमित पहुँचैत रहे। अपने सबके बता दी जे आब एकटा नया कार्यक्रम हम सब सेहो शुरू करब जाहिमे मिथिला के जे समाजसेवी लोग छथि हुनकर बात अपने तक पहुँचायब एहि चैनल के माध्यम से। ताहि दुआरे एहि चैनल के बेसी से बेसी लाइक करी, बेसी से बेसी सब्सक्राइब करी आ संगे शेयर सेहो करी। धन्यवाद।